ततेक नहि हमरा गायके जे जिबिया मोट भऽ गेल छलै ताहिके खातिर जे है घास नहि चिबा पबै छलै का खर नहि खा पबै छलै लेकिन एकरा जे जिबिया बनबेलियै हन तब जा कऽ ई घास चिबबै है। हँ, आ पाउज करै है। पाउज कर, पाउज कर, मिला मिला मिला। हाँ, पाउज कऽ रहलै हन, कऽ रहलै पाउज। धरा धरा धरा, पाउज धरा, पाउज धरा। माल जाल के जे ताकूत नहि करबै आइ तऽ दूगो दूध फूल कतऽ से होतै? दिन राति माल के जे है हम सेवा में लागल रहै छी। आइ हमर बेटा जे है बड़का चूना लाल से घरे में घुसियाल रहै है। आ एगो बेटा झुआल छल, ओ बेटा तऽ परदेसे रहै है का, परदेसे रहै है। आ से ई बड़का छै एक बेर घुमि के नहि तकै अबै है जे बाबू अकेले की करे है की नहीं करे है का। आँय, अते हाथी सर के माल के हम अकेले सेवा करियै? दूध खा दुनू प्राणी आ सेवा हम ही करे, हमरा करे पड़ै है, हमरा करे पड़ै है। काका, हो काका। के छगे? ओ एगो। ओ घुसकी दाइ? हाँ। की की कहिया? एगो बात कहिया। आइ गे, तू अखन तक ससुराल नहि गेली हन? आई हो, तू कैला हमरा ससुराल के पीछे पड़ल रहै छ? हाँ। मैं कहलकै जे परसू तरसू चलि जेतै। नहीं गेलियै हन के अथी सोनरवा के देने छियै मंगलसूत्र बनाबे ला। ओ तऽ ओ बनावे में टाइम लगतौ अखनी। हाँ, तऽ उहे टाइम लगतौ। चौरापट्टी वाली भौजी कहने छलैया हमरा जे जा कथी? जे जायब ना सोनार हियाँ तऽ हमरो के हमरो पायल जोड़बाबे के है। ओ की कहिया तोरे घरे गेल छलै, कहितो तऽ हमरा लाज लगैया ते जे कुछ कही के नहीं। जा गे, कथ कोन बात है जे लाज लगै हो कहै में? अब लाज शरम वाला बात है तऽ की कहिया तोरा? कुछ ओ तोरो देखल नहीं जाय हो गे धोथिया? आय हो, फैचा के दवाई खेलियो तैयो ने सूट के कौआ आय मुँहे पर हाथ देलक। की कहिया काका? कोन बात कहल कौ, कोन बात? हमरा कथी कह हम देखली अपना आँख से। देखली? हाँ। हाँ। कथी देखलियन गे? कथी देखली? चौरापट्टी वाली भौजी आ चुनालाल भैया दुनू, उ ओकरा मुँह में खिबै छलै, उ ओकरा मुँह में खिबै छलै। बता भगवान तू गे, यार चुगली फुलुगड़ी में रहै छ तू? आय आय गे, चुनालाल हमर बड़का बेटा है का आ उ कनिया जे भावो होतै आय तऽ एक संगे केना खेतै गे? हाँ, तऽ तैं नहि ले तऽ तोरा। दू फूल भऽ गेलै। गेलियै तऽ दुनू हाँ हाँ ही ही खूम करै छलक हँ आ दुनू ओकरा उ खिबै छलै, ओकरा उ खिबै छलै। लोक कहै छै भावो भैंस के छाह में नहि चलै ए है। हमरा पुतोह के ऊपर अछलन नहीं जा जोर तू। आय इएह लाई लुबड़ी में रहै छ गे? कहला आय लाई लुबड़ी में। सही है, आदमी के जकरा सही बात कहै है ओकरा अच्छा नहीं लगे, ओकरा बुरा लगे है। तो अपने आँख से देखबह ना तैया कहबह। जा। हम जा इधर से। हाँ, तऽ जैबे करै तऽ छी। एगो में दूगो लगा के अबै छ घर में। एगो बेटा के बियाह कऽ लेने छा, दुनू बेटा के रखी है। बुझौ तऽ आँय, ई हमर बड़का बेटा के जे हमर छोटकी पुतोह भावो होतै आँय आ तकरा संगे एहन बात भऽ सकै है? ई छै सी नंबर के जाइए लाटा लगैया घुर घुर बजौनी है का सी नंबर के। कन्या जे बात है, जते खाना आइ खेलिए ओते हम बाप जनम में कहियो नहीं खेने छलिए, तते खाना खेलिए। से बात छै। दूसरा बेर परसन लऽ ली तऽ कनी भर के बात छै आँय? सएह देखियौ, देखियौ, लोक घर में खेबै हाँ। तऽ अहाँ दू कर बेसी खेबै। सही बात। आ एके बार में नहि पेट हाँ, भरत। ई नहि नीक लगै छै। ई, ई, हाँ। कनिया। ई खा। ये कनिया। हाँ, हाँ। लिया लिया लिया, खाओ। बाप रे बाप, देखियौ देखियौ, आय सुआय तू घुसकी दे हमरा कहल के ई सब बात। ऐ ई के देख ऐ भाई के अरे ई देख। साला बेचारा तो होय बेला जा, साला बेचारा होय हाउ। आय की भेलै से? तू भैंसो छी, ई भाबो है का तू एक खेला में खाइ छली का खरी? जा, के कहलकै? के कहलकै? जा। के कहलकै? के कहतै की? कहे वाली कहबो करके रामायण से देखबो के लिए है। भैया के पानि दै छलियै हम। हे, देखो, हाथ देखो, हाथ देखो। हाथ देखी तू। हाँ, वो हाथ देखो। देखथुन हे। हे देखो, अखनो मुंह में लागल है, हाथों में लागल है का। हमरा मुंह में? अखने ओकरा मुंह के उखबै छलै, ओकरा मुंह के उखबै छलै का हमे देखलियै। धत, एहन कोनो बात नहि, आइ गुन्ने उठाबत करै छियै। रे रे, जोर काटा तो शरम विचार नहीं हो। बाबू। बाबू के तू लैरा भेजा देन छी का आ त तू मल फाइ करै छी हे, हे, बाबू संगे? कोन बाबू के नाम ले जा? ओइ बाबू के, ओइ दोचा के नाम ले ले तू। शरम विचार कर कम से कम। आय इत्या दुआरे की करे ई जे बाबू के बेला दे लहरा आ या पर भाबो संगे सुटर पर सुटर पर कहत रहे का बेला जा निरल जा कहि के। आय अरे भाव में बुझे छी, भाव में तो मतलब जो ऐसे तो तू की चाहे जा? हम अंगना में नहीं आओ? हाँ, अंगना में खाना नहीं खाओ? भावो भैंसुर के रिश्ता पवित्र रिश्ता होय है, ओकरा जे गंदा कर देबी आय त आदमी के भरोसा उठ जेतै, दूसरा पर से भरोसा उठ चुप जेतै। रहो, अपन बच्चा बंद करो। अहाँ त चुपे रहू, जे जे मन करे से करू, अहाँ दुनू घर में घुसिया क करू। अरे सरबा, तो सब बात छीचा बीचा बुझ गेलियौ हन, बुझलही? दुनू के जे मन करे से घर में कर। हाँ, हमरा नहीं कुछ करे के, बीच में कुछ नहीं करे के है। बाप रे बाप, एना में त नाक कटा देतै, नाक कान हमरा कटा देत। अगर गाँव घरके लोक सुनि लेतै तऽ की कहतै का की कहतै आँय हमरे थूक आके लोक देत। ताहि दुआरे जे है एहि मौगीके घरवलाके हम फोन कऽ दै छियै, घरवलाके फोन कऽ दै छियै आ ओ छड़ा चुआ रहै तकरा बहूके फोन कऽ दै छियै आ सबटा बात खोलि कऽ हम कहि दै छियै जे अपन अपन जे है परिवारके सम्हार आ अपन अपन जे घरवालीके सम्हार। हाँ तभिए होतै, नहि तऽ अपना ऊपर हम जिम्मेवारी नहि लेब, नहि लेब जिम्मेवारी माथा पर। कनियाके एते हम मानदान करै छलहुँ से हमरा पीछे जे गद्दारी केलक हन, एकरा तऽ हम जेबै तब हम एकरा बतेबै हम। आ तेहन हमरा भैयाके लगतै भाबो आ तब गेलै हमरा कनिया लग, एकरा तऽ हम छोड़बै कहाँ। एनाहिते जे हमरा बाबू एकाएक फोन केलक हन तेनाहिते हमहूँ विदा भऽ गेलहुँ हन। ओकरा हम विश्वास पर भैया छोड़ने छलहुँ भाई साहबके, आ से हमरा पीछे ओ गद्दारी कऽ लेलक हन। एना हेबाक चाही आ से भैया हम नहि बुझै छलहुँ से एना हमरा पीछे करत बर्बाद पीछे। आ तेहन हमर कनिया ओहो अपन ओकरामे सचि गेल हन, ओकरा भैया हम कथीके कमी दै छलहुँ आ से नहि कहि ओकरा तऽ हम की नहि हम बतेबै, जते बुझि रहल यऽ तते नहि हम घरसँ निकालि देलहुँ तऽ फेर कथी लए भाइयोके भैया छोड़बै नहि ओकरा हम। ओ भैया, हो भैया, ओ हम नहीं जानलिए कि मनसा हमर एहन कांड करतै हो, ओ हम केना रहबै साई बिना। ये चुप ना जा रहल छियै ना, काने से खींचा से होतौ जाय छै घर आ सरवा के घरे पर बेइज्जती करबै। हैं हमरा बहिन से झगड़ा लड़ाई क के नहिरा भेज देलक, आई भाभो संगे जे है सिप्पी टिप्पी कर रहले ने। ई धोती के तऽ हम छोड़बै ना, खाली हमरा पहुंचे दो। तोहर दियादनी के हम छोटकी हो जे ओकरा लाज विचार है जे भैंसु संगे केना हां हां ही करिए। बाबू एहन बात छल तऽ हमरा किया ने बतबै छल फोन से? हमरा तू फोन देने छी जे हम कहि दियौ कोनो बात। आँय तऽ तोरा बढ़िया लग छल देखै मे। कनिया बेकहल भऽ गेलौ, हमरा बात नहि मानै हौ। चार चटी के मार मारे छल पहुनमा। बाबूजी मिलिए गेलै। बाबूजी गोर लागै छी, खुशी रहू कनिया। गोर लागै आबि छी। गेलियै। अरे हम कहियो नहि जानलियै गिर कर पुता एते गोटा गद्दारी हमरा साथ करता। बाप रे बाप, हम कतौ मुंह देखावे लायक नहि छी। हल्ला गुल्ला नहि बाबूजी, करू। ई सारा सारी जे हमर बहिन के घर उजाड़ के काम कर रहल कि नहि कर रहल? हम करै छी, आउ ना हम करै छी घर उजाड़े के काम। आ जीजाजी अहाँ के कनको अथी बहुत सम्हार हम नहि रहल गाँव में है? रहै छियै कि हम बाहर परदेश में? तऽ परदेश में रहै है। परदेश में रहै छी, अपने रहै छियै परदेश, हम ओगी घर में खेलै छियै। हमरा कोई फोन नहि करै छै, बाबू ने फोन करै छै। एक बात कान खोल के सुन लिया झूनालाल, अहाँ के मौगी के हम छोड़े वाली नहीं छी। हम ओकरा झोटा पकड़ के पोटा बाहर हम निकाल निकालि देबै। देबै भैया के। हमरे नाम छोड़बै के ना। आता नहीं बाजू, ई सब बात लोग सब सुनै है का। हंसा घबरो रहे नहि, हो, चल। हंसा रहे हो। चल ओकरा घरे पर जाके बेइज्जती बेइज्जती के करू। कहे के छै, कहे के। एहन नहि हम बुझै छलियै। बाप रे। कनिया हां कोनो तरह के अगर दिक्कत हुआ तऽ यहाँ नहीं क्या कहल करब। की कहै छै भरि दिन खटते खटते डाँड़ दुखाय लगैत रहै। आ भऽ जाइत हेतै, भऽ जाइत हेतै, की करबै? अरे हम नहि जानि देबै तऽ के जानि देत अहाँके? इएह तऽ बात अहाँके है। सैयो यऽ गाँवमे। बजर खसो सिया के नाम नहि लौथु। हाँ ताहि दुआरे तऽ जानि दै छी। अरे मनसा जा दे मौगी के जा दे। अरे ई वाली जा दे। बाप रे बाप। घीच के लाई, घीच के लाई, घीच के लाई। अरे भैया, जा, केहन भऽ गेलै? बाबू के। केहन भऽ गेलै? अहाँ शांत रहू, अहाँ शांत रहू। बाप रे की बाप। तोरा धरौ ना, तोरा हम घुसप्पा डसा दू, तोरा हम टुनकी में धऽ दू, तोहर हम श्राद्ध कऽ दू, तोरा नाम के हम सिंदूर में टालू, तोरा नाम के चूड़ी फोड़ू रे सरदुआ। फोड़ि लेलहुँ। बाराती साँझ के बियाह केने छलियै, कोनो उढ़ैर के नहि हमर बहिन आयल छलै घर में। अरे बात कुछ बुझियौ ने यहाँ। बात कथी बुझबै? इएह चलते हमरा बहिन के झगड़ा लड़ाई कऽ के भेर भेर नहिरा भेज दै छियै, आ तब भावो संगे छहर मर कर छियै। अरे एहन कोनो बात नहि छै। बिरला जी केहन एहन भऽ कोनो गेलै? बात नहि छै। नीचा उतर, हाँ, नीचा उतर। अखनी भैया, भैया तू की करै छलह? लाज लगै है। हाँ, तू सब बेटा अन्याय करै छलह। देखी बौआ, बाप रे बाप, कनिया लगतै जाइ छै। भाबो, आ जाइ छै सटल लए। देखी बौआ, रे कनिया मौगी जाइ के मुँह छलै। महकै छलौ, रे मौगी के मुँह नहि सोहाइ छलौ, रे टुनकी वाला, अरे सरदुआ। कनिया गेल छलै पानि भरै लए कल पर, कदली लागल छलै कल पर, पैर पिछड़ि गेलै चार मसै के। एकरा तऽ मन जा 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 जा। हे, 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 हे। रे तोरा पैसा भेट गेलौ। तू मर जा बौआ, अरे तो प्रतीक्षा राम के चीज है। कुत्ता बनल ये, हम खट्टा नहीं छै, एगो नीक लागै छै। भागो भैंसुर के की रिश्ता होई है? हाँ? भागो भैंसुर के छाव में बाबा के खाना नहीं परछाव है। में चले है त गंगा स्नान करे रिश्ता है। के गिलता गिलता कादो में गिलता गिलता ई कोन साई बाव समझ लेलियै, साई बाव। जेना बाव के मालिश करे छी तेनते बाव हौ रे। रे बियाह कर ले एते उमकी चढ़ो, बियाह कर ले। बियाह कर ले, सब बियाह कर ले। अन्ने जो, अन्ने जो, अन्ने जो, अन्ने जो, हमरा लग नहि आ, हमरा लग नहि आ। हाँ भैया, कहलियौ कि हमरा लए लड़का खोजऽ। एकरा सामने मे हम बियाह कऽ के देखेबै। तोरा से नीक छोरा से बियाह करबौ। गेला लड़का कथी ला खोजबै? एकरे बढ़िया से ठीक कऽ के छलै एते एकरा करेजा पर चढ़ के दरार दरार बाप रे बा हमरा मारे छला चार चोरी के मारे हां आ उ मौगी के केहन मीठ कर लगे अपन क्या मौगी के दुआरे झगड़ा कऽ के अहाँके लड़ाइ भेटै छै? क्या दुआरे? सरवा कहीं के अपना बहू के कहियो प्यार दुलार भाव संगे लफड़ वीर के मर जाए के चाही केहन भऽ गेली केहन भऽ गेली अहाँ से हमरा ई उम्मीद नहि छल हैं जते घटिया काम करब कुत्ता भावो पर के साथे ना चट्टान करबै बाप रे ऐसन। बाप। पूरा गांव गांव घिना देलक हल्ला नहि करियौ हाँ से हल्ला नहि करियौ तऽ फरिक सब सुनि जेतै तऽ दुर्छी दुर्छी मार जाओ मार मार लाज लगै लाज लगै हँ। जे मारिए के हो तऽ चल घर में मारिए हमरा हाँ। भावो के सामने में लाज लागे ना 10 गो लोग ओतऽ समझे कि केहन एकर शिक्षा इज्जत विचार कते है हैं? इज्जत एते बुरा इज्जत बारे ला सोचते इज्जत के बारे में सोचते तो भावो साथे ना करबे ना करते तोरो हम ठटबै छौ घर में तोरा ना जा पार्टी पार्टी ओकरा भेज देबै घर में लऽ जाके। रे उर्रा मर्दावा गई तू की मुँह तकै छह लऽ जा घर में एकरा बढ़िया से सुधार सुधार लऽ जा आ दिया खाय फट फट। बाबूजी बाप रे बाप। अब हमहूँ की करी हमहूँ जाइ छी घर हम तऽ समझा बुझा देलियै आब जे अहाँके बेटा एना करतै तऽ फेर हम थाना पुलिस लऽ के भने जेबै घर अहाँके समझा बुझा देलियै हम कहि देलहुँ देखलियै दर्शक बंधु अपने सब आय ई हमर छोटकी पुतहु के हमर बड़का बेटा के छिचा बिचा केहन छलै का आय दुनू रिश्ता में बुझो भावो भैंसुर छलै आ लेकिन ओहि रिश्ता की केलकै कादो में गिलटा गिलटा कऽ देलकै का एहन हेबाक चाही एहन नहि हेबाक चाही भावो भैंसुरके रिश्ता कहै छै पवित्र रिश्ता होइ है ओकरा लोक दूरी बना कऽ रखै है पहिलेके लोक सब कहै छलै कि भाव भैंसुरके छुएला से लोक गंगा कमला जकाँ नहाइ छै आ से देखियौ बेलज्जा बेलज्जा सबके की केलकै से रिश्ताके घोर मठा कऽ कऽ खतम कऽ देलकै ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि जे गलती हमर बेटा पुतहु केलक से गलती अपने सब नहि करब।